शीर्षक अछि चूल्हाक आगिसँ चूल्हाक आगिसँ लुत्ती उड़य लागल अछि। पछुआक साँय-साँय कोन दिस लऽ जायत लुत्ती, की पता। कोनो चार जरत आ कि गोहाली आ कि गामक गाम जरि जायत से नहि पता। मुदा लुत्ती उड़ल अछि तऽ किछु तऽ जरत। किएक तऽ चूल्हिमे झोंकि देने छथि ओ एक संग कतेक रास चेरा। हुनका इच्छा छनि चूल्हि पजारि कऽ पूर्णाहुति देबाक मिथिलाक शिथिलताक नाम। जतय बेचै छथि बेटाक माय अप्पन कोइख आ पाग पहिरने द्वार लगैत अछि अनगिन बरियाती। मौसुक बुट्टी पर भूखायल मांसाहारी पशु सन ओ दै लेल पशु सन ओ दै लेल चाहै छथि एकटा पूर्णाहुति ओहि मिथिलाक जकर मैथिली अपार कष्ट सहैत धरती तर चलि गेली। इच्छा हुनको होइ छनि करबाक जयगान, पान, मखान, मिश्री, अरपन, पानि, पीढ़ी, चानन, टिक्का, धोती, कुर्ता आ दोपटाक। मुदा ओ सोचय लागै छथि जे पाग पहिरय आ पहिराबय बला गणमान्य सभ नहि देखैत छथि आइ प्रत्येक घरमे सीताक रुद्रवीणा बजबैत आ गोहारि लगबैत छथि कि हे धरती अहाँ हमरो लेल फाटू, फाटू ओहिसँ पहिने जखन हमरा सीबय पड़त अपन फाटल करेजाक कोनो बिकायल राम लेल। हे मैथिल अहाँ भाषा बचबयसँ पहिने बचाउ भाषा सिखबय वालीकेँ जकर गर्भ पुरुष लेल बलि चढ़ायल जा रहल अछि। अहाँ बचबू सुखिया, मुनिया, रितिया सन कतेक सरिसोक फूल जकाँ फुलायल दुसधटोलीक चमरटोलीक बेटीकेँ जकर देह गहूमक कटाइ होइते पेरा जायत मात्र पीयर देह बनि कऽ कोसीक धार बहत उनटा सतलुज दिस जतय ई सब फुलायल फूल मात्र कोखि धरि बनि जायत आ जकर नोर मिथिला पर कानैत समुद्रमे बिला जायत।